जय मिथिला। मिथिलाञ्चलक लोक पर्व कोजगरा धूमधामसँ मनायल जाइत अछि। मिथिलाके नवविवाहित दुल्हाके घर कोजगराके लऽ कऽ उत्सव माहौल देखल जाइत रहैए। घरमे दुल्हाके ससुरालसँ आबऽवला भारके लऽ कऽ चर्चा रहैए। अहाँ सबके बता दी, कोजगरा पर्व आश्विन मासके पूर्णिमा यानी कि शरद पूर्णिमाके मनायल जाइत अछि। आजुक राति नवविवाहित जे दुल्हा रहै छथि, हुनका चुमाओन होइ छनि आ सङ्गहि हुनका ससुरालसँ आयल पान मखान बताशा पूरा समाजमे बँटायल जाइत अछि। अहाँ सबके बता दी जे चुमाओनके बाद चाँदीके कौड़ीसँ वर आ कनिआँ पक्षके बीचमे एगो खेल होइए आ एहि खेलमे जीतैवलाके लेल कहल जाइत अछि जे शुभ मानल जाइत अछि। आजुक दिन लक्ष्मीके दिन सेहो मानल जाइत अछि। मानल जाइए जे आजुक दिन जे छै से लक्ष्मीके घरमे प्रवेश होइए, ताहि दुआरे आइ हर घरमे लक्ष्मी पूजा सेहो होइत अछि। हाँ तो रुकू ना, एक बेर आओर, एक बेर आओर, तीन बेर, एक बेर। चलू, आब अहाँ खेलाउ। आब अहाँ के जीतैए से देखू। कहि देलियै अनेक बार बनल हैत तऽ नीक। बौआ, तू खेलो ने भाईजी देवसँ। हँ, भाईजी संगे खेले। कते भेलै? ककरो किछु नहि होइ छै। पोता हारलै। नहि, हमर पोता हारल। मुख्य चीजके प्रधानता छै पान मखान बताशा। ई अपना जे छै से भगवतीके चाहे इष्ट देवता चढ़ा कऽ अपनो ग्रहण करऽके चाही। सब आदमीके मने कोजगरा दिन पान मखान खेबाके चाही। ओकरा परम्परा आबि रहलै मिथिला। एहि मिथिलामे जे ई होइ छै या ई आगाँ जे होइत रहतै या जे के केना आगू बढ़तै ई आ एहि जेना पर जेना ई बहुत भऽ तरहक जे रहल छै छै। हमरा ओहिठाम जे छै से ई जे छै कोनो परम्परा बनायल गेल छै से बहुत ओकरा जे छै रिसर्च कऽ कऽ हमर मुनि महात्मा सब, ऋषि सब छलाह, से बनायल गेल छै। ई शरद ऋतुमे छै से वर्षा ऋतुके बाद शरद, जब शरदकालीन दुर्गा पूजा भेल, तकर बाद जे छै से होइ छै। तऽ एहिमे जे छै से सबके आइ अथीमे सबके समागम भेलै, सबके अपन मने सर कुटुम्ब सब अयलाह, सबके साक्षात्कार भेलै, सेहो भेलै। बहुत तरहक बात छै। आ एहिमे सबके जे छै द्वेष भाव समाप्त भऽ कऽ जेना कोजागरामे गाँवमे सबके निमन्त्रण भेल, सब समुदायके लोक, मने ब्राह्मणोके एतर जे छथि, जे आओर वर्ण सब छथि, सब अबै छथिन, सबके पान मखान विशेष रूपसँ सामाजिक महत्व सेहो। सामाजिक महत्व।